हेलो बौआ। हाँ बाबू। कतऽ छह? घरे आबऽ ने छुट्टीमे। आब हमर लास्ट स्थिति चलि आयल हँ, कहिया हम दुनिया से चलि जाब ठेकान नहीं है। बाबू काम के बड़ चाप है, तू है चलाब ना। हम ही अभी अच्छा अच्छा काम करे छ, बिजी छ। हाँ हेतै, हम अबै छी, गाड़ी आइए पकड़ लै छी। बेटा के देखे के मन करैया। बाबू खोखी हुई? हाँ लास्ट तबीयत खराब है हमर, हेतै, जाइ छी। हे बुढ़बा रुक, कतऽ? बाबू साहब, कल हमरा रोकि देली। बिना परमिशन के कतऽ जाइ छी अहाँ? भीतरी में हमर बौआ है, ऑफिसर है जे हमर बौआ है। रुकू, हम सर से पूछ कऽ अबै छी तब जायब, रुकू। हम रुकू हेतै, कहि देबै ओकर बाबूजी आयल है बाहर गाँव से, हमर बौआ है। हेतै, हम सर से पूछै छी तब। हेतै, हम अइयो रुकै छी। सर कहैया रुकै ला बिजी है, काम में बिजी है, ताले बैठू अहिया ने, हेतै? ए बिजी है, हेतै। बाबू साहब कने बुझियो ना, बड़ी खान से रुकल छी, बेटा के मुंह देखे के मन करैया। सर बिजी है। बिजी है, हेतै, इनका जल्दी बोला दो ना हमर बेटा के। हटि जाउ तऽ, सर के आबै के टाइम भऽ गेलै, अहूँ साइड भऽ जाउ तऽ, हटि जाउ हटि जाउ। बौआ। बाबू कहबै नाम हँसतै, नहि चिन्हल जकाँ कऽ दै छी। के छह तू? नहि चिन्हला? सर ई के हबा? ए ई हमर घर के नौकर है। पढ़ा लिखा दिले तऽ अपना बहुओ के नहि चिन्हला। एकरा सबके गाड़ी अपना बाबू के कहै छै कि हमर घर के नौकर है। हम ही तोरा पढ़ा लिखा के आई अतिक बड़का बना दिलिया और आई बाबू के चिन्ह नहीं छोड़ दिला। बट्टी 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 बट्टी।